Hello, friend. Let's go. नमस्कार, प्रणाम। तऽ केहन छी अहाँसभ? एखन हमसभ एलहुँ हँ लगमा कुटीपर, जेकि लगमा आश्रमके नामसँ सौँसे प्रचलित छै। तऽ संस्कृतके ज्ञान देल जाइ छै बच्चा सबके, नीक रास्ता, नीक शिक्षा दीक्षा देल जाइ छै, जेकि अपन सबके विलुप्त संस्कृतिके बचाबैत ई आश्रम बहुत दिनसँ एतऽ प्रचलित छै, बहुत नाम छै एहि आश्रमके। तऽ आउ, अहाँ सबके आश्रम देखाबै छी, सङ्गहि किछु धियापुतासँ बात करब, किछु हुनकर श्लोक सब सुनबै, हुनकर जे ज्ञान प्राप्त करै छथि से सब सुनबै। तऽ आउ, अहूँ सबके सुनाबी आओर देखियौ, आश्रमके व्यवस्था सब सेहो देखियौ। धन्यवाद। ओना हमसब अन्दर नहि जायब, बाहरेसँ देखाबै छी अहाँ सबके। आओर हमरे गाँवके एकटा स्टूडेंट एतऽ रहै छथि, बच्चा रहै छथि, ज्ञान प्राप्त करै छथि, तऽ हुनकासँ किछु श्लोक सुनै छी। आउ। इएह छथि हमर गाँवके ई बच्चा छथि, तऽ एतऽ ज्ञान प्राप्त करै छथि। हिनकासँ एकटा श्लोक सुनै छी। तऽ अहाँ अपन नाम बतेबै कनि? हमर नाम भेल आयुष कुमार झा। पिताजीके नाम? हमर पिताजीके नाम भेल श्री शम्भू कुमार झा। अहाँ कतेक दिनसँ एतऽ रहै छियै? हम एतऽ 1.5 सालसँ रहि रहल छी। तऽ अहाँ किछु श्लोक सुनबितियै हमर? हम सबसँ पहिले सरस्वती जीके वन्दना सुनेबै। शुक्लाम ब्रह्म विचार सार परिमाम आद्य जगत व्यापिनी बीना पुस्तक धारणी अभयदाम जाड्या अन्धकारापहाम हस्ते स्फाटिक मालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धि प्रदां शारदाम। ई अहाँके भेल सरस्वती जीके वन्दना। आओर कोनो? हम एगो अहाँके दुर्गा जीके ध्यान, प्रथम प्रथम अध्यायके ध्यान अहाँके हम सुनायब। अच्छा। ओम खड्गं चक्रगदेषु चाप परिघं शूलं भुशुण्डिं शिरः शङ्खं सन्ददतीं करिस्त्रियनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौ सपिते हरौ कमलजौ हन्तुं मधुकैटभम्। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। बहुत नीक लागै छै जखन अपना सब किछु विलुप्त संस्कृतिके अपन बचाबैत, याद करैत, हुनका आगू बढ़ाबैत किछु अपन बच्चा सब आगू बढ़ै छै तऽ बहुत नीक लगै छै। तऽ हमहूँ सब जाइ छलहुँ एतै बगलसँ, तऽ सोचलहुँ एक बेर घुमि ली, आश्रमके दर्शन कऽ ली, किछु पण्डितजी सबसँ मिल ली। तऽ ईसब पण्डितजी छथि सब, नया नया एखन अपन ज्ञान प्राप्ति कऽ रहलथि हँ, तऽ ताहि माध्यमसँ हिनका सबसँ बात केलहुँ, तऽ अहूँ सबके मिलेलहुँ। तऽ आउ, किछु आश्रमके दृश्य सेहो देखाबै छी अहाँ सबके। तऽ देखियौ आश्रमके दृश्य। आओर चाहब कि जे एहि संस्कृतिसँ अपन अपन सब बच्चा किछु ने किछु, जरूरी नहि छै से सब पण्डिये जी बनै छै, सब अथी होइ छै। ज्ञान प्राप्तिके लेल सबके ई शिक्षा देबाक चाही, अपन अपन बच्चाके किछु दिनका लेल एहि मार्गसँ जोड़बाक चाही, धर्मके मार्गसँ। तऽ बहुत नीक। तऽ धन्यवाद। आब हम बन्द करै छी ब्लॉगके। अहाँ सबके फेर हम यदि एहिठमा आयब तऽ अहाँ सबके एतुका वातावरणके, एतुका सब चीजके देखायब। तऽ ठीक छै, धन्यवाद।